बनबै छी लड्डू गोपालके लेल प्रसाद मेवा पाग। ओहिके लेल हमरा चाही मखाना, काजू, किशमिश, बादाम, अथी पोस्तोदाना, खसखस, अथी चारि मगज, घिसल नारियल, सुखेलका नारियलके घीस लेलहुँ हेँ। आर कढ़ाइ बैसा देलियै, ओहिमे एक चम्मच खायवला चम्मचसँ घी डालि देलियै। आब गैस धीमी रहऽ देबै। आब हम बादामके भूजि लै छी। बादामके बढ़िआँसँ भूजि कऽ निकालि लै छी एकटा प्लेटमे। आर बादामके निकालि कऽ आब ओहीमे हम डालि दै छियै काजू। कनि घी बचल अछि तऽ काजुओके बढ़िआँसँ भूजि लेलहुँ हेँ। आब एकरो निकालि लै छी आ निकालि कऽ ओहीमे डालि दै छियै मखाना, कारण मखानामे घी रहतै तऽ बेसी सोखै छै। आब मखाना बिना घिओके भुजा जाइ छै, ताहि दुआरे मखानाके भूजि लेलहुँ हेँ बढ़िआँसँ। हाथसँ तोड़बै तऽ टूटऽ लगै छै, तऽ बस निकालि दियौ। निकालि कऽ आर ओहीमे कनि एक चम्मच आओर घी डालि दै छियै हम। घी डालि कऽ ओहिमे किशमिश दऽ दै छियै। किशमिशके भूजि लै छी। किशमिशके भूजि कऽ आ सेहो हम निकालि लै छी। आ किशमिशके निकालि कऽ ओही प्लेटमे राखि लेलहुँ हँ। आब ओहीमे डालि दै छियै नारियल। आ नारियलके कनि भूजि कऽ 2 मिनट करीब भूजि लेबै आस्ते गैसपर। तखन ओहिमे डालि देबै चारि मगज। चारि मगजके बढ़िआँसँ भूजि कऽ आर ओहिमे डालि देबै खसखस, मतलब पोस्ता दाना। भुजा गेल, एकरा निकालि लेलहुँ हँ एकटा प्लेटमे। निकालि कऽ एकरा ठण्डाइ लए राखि देलियै। आ प्लेटमे सँ किशमिश निकालि लै छी। एहि सभके हमरा दरदरा बनेबाक अछि। ओकरा हम एकटा प्लास्टिक पोलोथीनमे डालि कऽ लोढ़ीसँ बढ़िआँसँ, मतलब मेही नहि करबै, दरदरा रहऽ देबै। आब निकालि लेलहुँ। अहाँ चाहब तऽ बेलनोसँ कऽ सकै छियै या अथी मिक्सीके जारमे दऽ कऽ पल्स मोडपर पीस, अथी दरदरा बना कऽ तैयार कऽ लेब। आब ओ किशमिश जे हम रखने छलहुँ हेँ, सेहो ओहिमे मिला देलियै। आब एकरा हम कटोरीसँ नापि लै छी। कटोरीसँ नापि लै छी, छोटा कटोरीसँ 3 कटोरी भेलै। आब ओकर आधा चीनी देबै, तऽ हम 1.5 कटोरी चीनी दऽ देलियै। आब ओहिमे 1 कटोरीसँ कनिके ज्यादा पानि दऽ देलियै, कारण जे हमर अथी मिक्सर अथी चीनी छलै 1.5 कटोरी, ताहि दुआरे पानि कनि बेसी देलियै 1 कटोरीसँ। आर ओहिमे आधा चम्मच करीब घी दऽ देलियै। आर एकरा एकटा ताबे प्लेटमे हम घी लगा दै छियै। आ घी लगा कऽ राखि देलहुँ हँ साइडमे प्लेटके। आब चाशनी देख लै छी। चाशनी हमर एक तार नहि हेबाक चाही। एक तार उठैवला रहए तखने डालि दियौ मिक्सचर। आब एकरा मिला लै छी। मिला कऽ आर ओहिमे डालि दै छी इलायची पाउडर कनि। आब इलायची पाउडर दऽ कऽ एकरा हम मिला लै छी। आ मिला कऽ उतारि लै छी प्लेटमे। एकरा निकालि लै छी सभटाके। निकालि कऽ आ बढ़िआँसँ एकरा सेट कऽ लै छी। चारू तरफसँ सेट कऽ कऽ एकरा हम एक साइडमे 10 मिनटके लेल छोड़ि देबै। अथी 10 मिनट जहाँ भऽ जेतै कि बढ़िआँसँ सेट भऽ जायत, तखन हम एकरा पीस अपना हिसाबसँ, अहाँके जेहन पीस कटबाक हुए, ओहि हिसाबसँ काटि लेब। आ ई खायमे बहुत टेस्ट, बहुत बढ़िआँ होइ छै। एक बेर जरूरसँ बना कऽ देखियौ आर जरूरसँ बनाउ लड्डू गोपालके लिए। आ वीडियो अच्छा लागए तऽ लाइक, सब्सक्राइब जरूरसँ करब। अहाँसभ लाइक, सब्सक्राइब नहि करै छियै। आर एक बेर जरूरसँ बना कऽ देखियौ। Thank.